चाही, हमरा हमरा वाला मोबाइल में हमरा रिचार्ज कऽ दिअ। रिचार्ज तिचार्ज हम नहि करेबो, बुझली ने? मोनके बेसी नहि बढ़ा, एखनो कहै छियौ, आ नहि तऽ जे डेंगबा लगबो। हाँ, एना केना डेंगबा लगबो? डेंगबा लगबो। दिलवा ले गेल पियर की फरक वाली, दिलवा ले गेल पियर की फरक वाली। ई गाना तऽ हम बाप रे एको सौ बेर सुनने होबै। आ मोबाइल में रिचार्ज नहि छै। कहै छी सुनू ने, इहो सब तऽ हम कऽ लेबै। कहलियै कि सैं के रहे दिलवा दोसर लगलो। ये मोबाइल में बड़ नीक गाना। आँय? एगो छावरी पीरे पीरे पेहले रहै छै आ मनसा गीत गबैत रहै छै, दिलवा ले गेल पिया की फराक वाली। कहलियै मोबाइल में रिचार्ज नहि छै, करा दियौ ने। देखी। अगे, कथी ला हमरा टेंशन दऽ रहल छी? कथी ला टेंशन? टेंशन की दै छियै अहाँ? आँय? चलि जाइ छियै ने दोकान पर, तऽ हम भरि दिन काज कऽ के वएह देखैत रहै छी। खर्चा लगै छै कि नहि? आँय, एहिठाम कमाइत कमाइत जे छै पछुआरा ढीला भऽ जाइ छै। आँय, पछुआरा ढीला होइ छै रुपैआ कमायमे। आ मोबाइलमे कथी छै? मोबाइलमे तऽ पाइ भरे ने जो, आँखि फाड़ि कऽ देख, रुपैआ समाप्त हेतौ, खेला खतम भऽ जेतौ। कतऽसँ पैसा ए, एतै? मोबाइलमे रिचार्ज नहि रहतै तऽ हम कोनो काजो नहि करऽ वाला छी। एकटा मोबाइलमे रुपैआ भरबिते छियै। ये तऽ फ्री छै, ओहिमे तऽ छोटका मोबाइल छै, ओहिसँ गप करै छियै, सबसँ बातचीत कैली। बड़का मोबाइलमे नहि एना एना देखै वाला मे बेसीके कहाँ होइ छै। एकटा सबसे कम के होइ छै 239 रुपया के, यानी 250 के, आ एकटा होइ छै 700 कुछ रुपया के। 700 कुछ रुपया वाला हमरा करा दी, फ्री रहत 3 महीना। पाइ कतऽसँ 700 रुपया एतै? अहाँ करबबै। हम करेबै? हाँ। शौख बेसी नहि बढ़ा मौगी, बुझली ने? अहाँके झुमका मांगि देलियै? हाँ, कि टीका गढ़ा वाला कहि देलियै? महीने महीने 700 रुपया, हाँ, 300 रुपया, 200 रुपया, तंग आबि गेलौ तोरा मोबाइलसँ। सुन, एकटा मोबाइल छै ने, हम जखन दोकान पर से आयब तकरा बाद अहाँके जते ओहिमे देखऽ के हैत, ओ। भरि भरि राति जागि कऽ अहाँ देखब, हम किछु ना ना, भोरे हम भनसा करै छी तखन तऽ अहाँ चलि जाइ छियै, आ तकरा बाद साँझमे जब हम भनसा करऽ लगै छी तऽ अहाँ अबै छियै, तऽ कखन हम मोबाइल देखबै से कहियौ। हमरा ओ नहि चाही, हमरा हमरा वाला मोबाइलमे हमरा रिचार्ज कऽ दिअ। रिचार्ज तिचार्ज हम नहि करेबो, बुझली ने? मोनके बेसी नहि बढ़ा, एखनो कहै छियौ, आ नहि तऽ जे डेंगबा लगबो। हाँ, एना केना डेंगबा लगबो? डेंगबा लगबो। हमरा ना। रिचार्ज चाही तऽ चाही। हमरा मोबाइलमे रिचार्ज नहि कराबै मनसा की कहै तऽ छियौ? खइहे। डेंगबा लगबो। ए। हाँ, तऽ सबटा मोबाइल पर जो अबै छौ ने, लहंगा ले गई दिलवाली दुल्हनिया, सबटा देखऽ लगबै। हाँ, देखबै ने तऽ की? सबटा देखबै। केना नहि रिचार्ज करै छै बुढ़वा, देखै छियौ ने। जहाँ ने काज पर जा लगी कि काज पर कट जाय। कट खट खट करऽ लगती मोबाइल में। बा, सब सुख दै छी, सब सुख दै छी, किदन मोबाइल में एकटा रिचार्ज करे तऽ पारे नहि लग। कथी कथी सुख दै छी? गे माय, गे माय, गे माय। गे, कथी सुख दै छी? मार, कथी मार, कथी मार, कथी मार, कथी सुख दै मार, छी? मोबाइल में रिचार्ज नहीं होता तऽ घर में तांडव कऽ देबो। घर में तांडव कऽ देती, तांडव। मोबाइल के रिचार्ज करे ला तो हमरा मारे छै, देह में देखिए घून लागि जेतौ। सारी तकर बाद हम- मोबाइल बनबऽ वाला जे भेटत रह ना, हाँ, तऽ मूड़ी मचोड़ि कऽ सार के चूल्हा केना में बतिया छै दोस्त? हाँ रे, ढोनी में दर्द भेल छल, ठीक छौ तऽ? हाँ, फदर फदर केना बतियाइत रहै छै सर दुआरे, बिना रिचार्जे के बतियाइ छै। ए, तऽ बाते हाँ? तोरा अनुसार पाइ भरबै छियै। ना, हमरा चाही। फालतू चीज देखै ला नहि। आ गे, हे, उड़रा के मन छौ? उड़रा के रहती तऽ तोरे बुढ़वा थोथा पर रहितियो, उड़रा के मुंह में मन हक छौ। देने रहती, मोटका नेरा चलि जाइ गेल रहितियो। सुनै नहि छै। बुझली? हैं, आ कि मोबाइल से I love you, I love you भऽ जाइ छै? हैं, आ पाकिस्तान से छौरी भागल इंडिया चलि अबै छै, नहि देखलियै? आ तोरा इंडिया से नहि गेलौ? जकर मुंह का नीक नहि छौ सेहो उड़ि गेलौ, पाकिस्तान चलि गेलौ रे। कहै छी जे कथी? कहै छी पाकिस्तानी के कथी तऽ लए? नीको रहलैए मुंह कान जे हिंदुस्तान के छौड़ा पटा के लऽ अलैए, लेकिन तोरा के तऽ मुंहो नीक नहि छलौ हिंदुस्तानिया के जे चलि गेलौ पाकिस्तान। सबटा मोबाइल, सबटा मोबाइल, सबटा मोबाइल, सब के एकेगो फर्मा में रखबै सरदुआ तो। तोरो भगलो। हाँ? कोनो पाकिस्तानिया सब लव। हैं? पाकिस्तानिया के मुंह में नहीं हक देबै, नहीं कहै छी, हमरा मोबाइल में रिचार्ज चाही। जहिया से ई घटना सुनलियो तहिया से जे छै ने, हाँ, हम ही नहीं, सब अपना अपना मौगी के मोबाइल छीन लेलकै। ए, आदमी के अपन अपन सोच होय के चाही। से घर में खाओ ना, हाँ, नीक नीक कपड़ा हम पेन। हम सब किछु करै छी, सब किछु करब, हमरा मोबाइल में रिचार्ज रहैए तऽ हमर दोपहर में हम खाली रहै छी बैसल तऽ हमरा मोन बहलैत रहैए, हम गाना सुनै छी, हम वीडियो वही देखै छी। हाँ, तऽ वही खाली समय में तऽ मौगी सब ई काज करै छै। रे सरदुआ, हाँ। मुँहक पोता, लकवा वाला, टाटी वाला, फौची वाला, हैजा वाला, कोनो मनसा छोरा से बतियेबै तऽ हम उधरि जेबौ रे। हाँ, हम तऽ वीडियो देखै छी। हाँ, ओहिमे तऽ तरकारी केना बनबै छी सेहो देखाबै छै, माछ केना बनबै छी सेहो देखाबै छै। गे, तू हाँ? ओहिना बनबै छी ने तऽ बड़ चिकन बनबै ना छी। हमरा मोबाइल में रिचार्ज चाही। देखिए, हमरा तामस नहि लड़ा, नहि तऽ हम अखनो हम डेंगवा लगबो, बुझली ना? डेंगा चाहे किछो करू, हमरा मोबाइल में रिचार्ज चाही तऽ चाही। मोबाइल में नियत रिचार्ज खराब नहीं भऽ गेलै, नियत मोबाइल में खराब भऽ गेलै नियत हमर। अहाँके खराब भेलै, नियत सोच खराब। अहाँके खराब यऽ, बुझली? हमर सोच हाँ। मुँहमे हम ठुसि देबौ, सीधे ठुसिए देबौ हम। मोबाइल के रिचार्ज नहीं करत तऽ आइ तऽ घरमे आइ तऽ तांडव नहीं खड़ा कऽ देलियै तऽ हमर बनल तांडव दाल नहि में आइ देखलियै। नीमक नहीं भोट हमरा धऽ देलियै तऽ हे, देखिए तो हम जखन शिव तांडव करऽ लगै छै आ तऽ एना एना कऽ मारबो करबो, एना एना कऽ तांडव करबो। हो, आ कहीं बुझलियै करेजा ना? पर बैस गेलियै तऽ बुलबुला छोड़े लगबे। बुलबुला छोड़ छोड़ाइए देबू एक दिन, देख ना तू। गे, हम सवेरे दोकान बंद कऽ के आबि हमरा नहीं चाहिए। हमरा मोबाइल- हमरा नहीं चाहिए, हमरा मोबाइल में रिचार्ज चाहिए तो चाहिए। रहि गेलै, लगबे नहि करे है। हमरा कहि दै मोबाइल छियै में जेना। रिचार्ज चाहिए तो मोबाइल चाहिए। के भूत उतारि दे, बूढ़ नहि हाँ। लगल, हमरा मोबाइल चाही। पानि भरेबो। ओ इएह तांडव हाँ। कर रहल छै। मोबाइल स्विच ऑफ रखने छियै भौजी? स्विच ऑफ किया नहीं रखिए? अहाँ कहियो जे मोबाइल में रिचार्जे नहीं रहते, पाइए नहीं रहते, उ मोबाइल तऽ मौसमाते रहै छै ना। जा। उ तैं मोबाइल दुआरे हमरा मौसमाते बेटा के रहै छै ना। बर्थडे छलै, हम फोन करै छी कि शाम मे कबे आबे, लगबे नहि कयल, तें आबे पड़ल हन। कहै छै कि मोबाइल में रिचार्ज करा देबो ने तऽ किदो नहीं देखै छै, पाकिस्तान से छौड़ी सब उड़ारि के इंडिया चलि अबै छै। जा। आ उड़ना वाला इंडिया से पाकिस्तान नहीं चलि गेलैया? आँय? तऽ सबके एक एगो दिमाग में केहन रखने छह? तऽ ई मोबाइल में रिचार्ज करते तो पाकिस्तान से एतै। लोग अपना बात करे ला, फोन ए। देखे ला, वीडियो देखे ला, लोग रिचार्ज करे। रे आइ काल्हि बात के करना नहीं बौआ, खाली आइ हम काल्हि- वीडियो देखै छी, उ तरकारी में केना नून पड़ै छै, तेल पड़ै छै, से सब ने लाल लाल के बताउ, बतबै ओहिसँ तऽ छै, दिमागे होई। से सब देखैत रहै छी। माय बाप नहि सिखेलकै है तरकारी में कते नून पड़तै आ तेल पड़तै। देखियौ नया नया भराई- भराई- हम बुझै छियै, हमहूँ चलाबै छियै नहि, मोबाइल, हमरा ओहन पता है। भाई हमरा नहि खायके जे छै मौगिए भागि जेतै। कहै छै उड़ारि जेबै। बुझलिही ना? देखियौ भौजी, पुराना ख्याल आदमी पुराना कहियो तऽ मोबाइल ख्याल। देखलकै नहि। तऽ वएह कहलियै मोबाइल में कहीं रिचार्ज करा दिया तऽ हमरा कहियो हमरा नहि एकटा करब। कह। हँ। हम साधारण आदमी छी, भरि दिन दोकानदारी करै छी तऽ साँझमे जाकऽ 1000 1500, कहियो 500, कहियो 200, 100 कमाइ छी। हँ। आँय? आ ई 700-700 रुपैआके एकरा मोबाइलमे पाइ 3 भरा महीना दियौ। तक रहि- तऽ फ्रीयो ने भऽ देबा भऽ जेबा 3 महीना लए। किया? ओहन ओहन कोन सुख? आँय? तऽ नहि सुख तऽ मोबाइले ने खरीदते रहए। एकटा मोबाइल रखने छी हम। हँ। हँ, अपन बात होइए ओहिसँ करै छी। कर न, हम कर न तऽ घरमे तांडव नहि कऽ देलियौ तऽ हमरा भौजी, मोबाइल टेंशन में नहि रिचार्ज लिअ। चाही। करतै रिचार्ज, हमरा हौ। मोबाइल में रिचार्ज चाही। ज्यादा टेंशन की नहीं। बुझै छै? पैसा उसा नहीं है तऽ हमरा मोबाइल के दुकान है ना। अरे महाराज, रे पाइ वाला बात नहि छै। जहियासँ टीवी पर देखलियै ने, हँ, ओ लफड़ चफड़, तहियासँ डर होइए। तोरा दिमाग में कचरा घुसल है, बुझला? कनिया है, कहीं कोनो छोड़ा छोड़ा से या पाकिस्तानी वाला से जे फंसि गेलै, हाँ। ताहि लऽ कऽ नहि भरा रहल छी। कथी कहै छै बौआ, कथी कहै छै? तू छोड़ू, अगर दिमाग में ना बुझियो कचरा घुसल है, उ सब कचरा निकाल। पैसा नहीं तऽ हमरा दुकान पर आबऽ, हम रिचार्ज कऽ देबऽ, दऽ दिअ एक सप्ताह 2 महीना, कोई दिक्कत नहीं हमरा, बुझला? आ भौजी, हम कऽ देब रिचार्ज, बुझलियै? आ पैसा दऽ दिअ, आ ज्यादा नौटंकी, पैसा ला झगड़ा लड़ाई नहीं करब। जो तो ही जितले, हम ही हार। जीत हार के कोन बात छै? मोबाइल रखने छी, भौजी रिचार्ज नहीं ओ कर। तोरो कहै छै अइया साँझ खाली नियत में खोट नहीं करिहा, इज्जत प्रतिष्ठा नहीं गमैहा। तैयो तऽ लड़ाई करिए रहल छै। इज्जत प्रतिष्ठा जइया तऽ पाकिस्तान भगवा ओहिठाम घुसि कऽ काटि देबौ तोरा, हम काटि देबौ। जो ने एकटा भाग के गेलियो तऽ।